पार्सल अनबॉक्सिंग करिया को पार्सल देखिबी देखिया कौन अच्छी ता भितरे खोलिबा चलंतु देखिया भितरे कौन अच्छी पार्सल टी कौन देखिबा कौन कौन मामा ओरे ऑर्डर करथिला देखिया कहा पई हेइथिबो एटा मजन जानि नु ना वाह कौन है रे कल बाहरला कौन एटा देखे कहा पई मगा हिच एटा एटा कौन हेइ थाई पारे एटा हेउची धन पई गोटे खोलुनु टिफिन बॉक्स से स्कूल नवा पई ता पई गोटे टिफिन बॉक्स आछी वाह गरम अछि कोन भीतर कोन देई दे हां सेटा गोटे एटा बड़ा एटा कोन बराबो एटा गोटे आ एटा स्टील एटा दीटा एटा बैग टा आ मम्मा जो पर्स भीतर पसिबो एटा स्टील दा हां ता कवर टा काढुन ते बढ़िया लागुची बहुत सुंदर हिच एटा स्टील दा हां एटा छोट छोट दीटा टिफिन छोट माने ताकू छोट पिलांक पई एटा ठीक आ एटा गोटे बड़ा हां एटा रे रोटी परोटा जहां भी नहीं परिबो एटा कोन बराबो एटा आ भीतर पसिबो एटा बैग टा देख पाथबे बड़ा हिच एटा मिशो रो ऑर्डर करथिली 190 ता रेंज अछि 190 मस्त हिच बड़ा सुंदर लागजी सुंदर लागजी हां बड़ा हिच केमते लागुची कमेंट करके जानिबे बहुत सुंदर हिच मते तो बढ़िया लागजी बढ़िया लागजी हां चलंत